ना जाओ। ए, ठीक छै, अपन सुनायल जाय केना छै? ना ठीक छै। की छियै? ए कुर्ता सरवाल देखले छियै दियौ। आबो विवाह भए गेलै तऽ आबो कुर्तिये शर्मा छियै माँ। कथी तऽ आइ काल्हि बुढ़िया मौगी कुर्ती तोरा पिन्है छै एकदम। ना तऽ ओना आब तऽ विवाहो के ससुरो जाइ छै तऽ वएह वएह पिन्है छै, मैक्सी टैक्सी की सब। तब अहाँ केना करि दै छियै? कपड़ा नीक यऽ ना? हाँ देखू। नीक यऽ ना? पढ़ि गेल छियै? हाँ मिस्त्री छियै। मिस्त्री? कारीगर छियै हम। सीजल काटल जेना बैठल यऽ। बढ़िया कपड़ा छै, अपने लागै छियै बा? हाँ दस टाका लागी नाप ले ना। लिअ लिअ, जाओ जाओ नाप लए लेतै। जाओ कतऽ यऽ? नाप छै बुढ़बा लेतै। बुढ़बा यौ काका बढ़िया मिस्त्री छियै, पुराना मिस्त्री छियै। एकरा तऽ कते टेलर वाला तरसै छै कखनी हमरा दोकान मे एतै जे हमर दोकान। छोड़ि देलियै ने ओ कनि दूरस भए गेल। हम सुनि कऽ कहियो ओ सब बुझतै एतऽ एलै है गुरुरिया। हाँ तऽ ओ सब मानतै आबै लए हमरा? नहि नहि मानतै। जाउ ओकरा लो ले बाबा ले दही ने ले ना तो नाप ले ना। ना बज ना उ पहुलका तोरा अखनी कोन न कोन भाषा बजी। ले ना कहिए हाथ पकड़ उठ के ले। बड़ी कला बैठलियै ने। ई तो ये हां ककरा पे चलाबै ल ये? अपना अपना देला खाने न होले या। ओकर काम बढ़िया छै, काम से मतलब राखू न, खड़ा है कि बैठले रहे सुतले रहे। तोरा कैसे कोनो लेनी देनी नहीं छै, बुझली ना? हां दो ऊपर उठा। एना की केना छी धरती खसै छै तऽ केना करबै? आना दो उठा ने ऊपर। तू देखा तऽ एक बेर और। नहीं देखने छी। एक और देखा दे तू तब न देखबै, एक नहीं देखलियै ऊपर। ए नहि तऽ जेना पहिने करै छी। अरे रे ए अते देम सटा का कते तऽ वही ना हेतै दे हमर कम। पूछ न ले टाइट पिन्है छी कि लूज पिन्है छी? पहिले मुना बोला। पूछ न ले। आ लाइ लूज पिन्है छी कि टाइट पिन्है छी से पूछ भी पहिले तब न। कथी पिन्है छी तू? कुर्ता सरवा टाइट पिन्है छी कि ढील ढील पिन्है छी? टाइट पिन्है छी। हँ तऽ भेलै। तऽ कथी कसल रहत? नहि तऽ उठा कसल रह ने चपा जाइ छौ सर। हँ ओते कथी लए हटै छी? हमरा कोनो जोग रहलियै है आब। लिखने चल तऽ बौआ रे। हाँ लिखै। आ 32। 32। Cutting cutting fitting setting. Cutting आ फिटिंग सेटिंग। देह कट कट फुटै छ। ई कते रखै छी? रह देह सोच कर ने जेना न पिन्है छी तेना। ए कुर्ता सरमाल के एतऽ तक आबऽ ना दै डायरेक्ट। कम से कम कुर्ता सरमाल पिन्हबै तऽ अहाँ लोग छै कि ओतऽ से अहाँ की लै छै? हमरा बाँहि ना पकी। ए ई बाँहि ना पक। ई गला ना पकी। नहि तऽ जहिना कभी नापबै ने तहिना नापबै। कहिया न माथा घूर दाम खलल दिस। पहिने तोरा अथी देखबो तब ने। कहाँ घुमली? घुमल आ नहि माथो। हाँ दाना बड़ नीक छ। जो आने कहै छी घुमल। और घुमबा? वाह ने वो नहि कतऽ गेली? एतऽ से ठीक रहता। ज्यादा सिए छै फूल। एखन ओतऽ ढोरी झापे वाला ले हम ककरा लाबियै यौ? कुर्ती के एतऽ तक नाप ले ने एतऽ तक। चल अथी उठा साड़ी ऊपर कर ना। हाँ? की कहै साड़ी छै? कथी साड़ी ऊपर पर कर? करै लए। हे भाई से तऽ हमे की कहबै, कारीगर घर से ओते बह कपड़ा। ओतऽ ओतऽ करबै साड़ी केला उघारियै? कथी होइ छै? तऽ की करबै साड़ी उघारि के? अच्छा रे उंगली के पिन्हने रहै छी तखनी लाज नहि होइ छै। अखनी कटिंग फटिंग सेटिंग मे दै छै तऽ तोरा बड़ी लाज होइ। आ दर्जी तऽ ओहिना निर्लज छै उठा। गौ हमर समझ टेलर छै बुझली ना। कहाँ बिगाड़ै छौ टेलर के रे? बढ़िया से नाप लै आ ई हाथ तोहर परीक्षा देखै जो पुरना छी कि लबका छी। आब जरम कहियो सिए नहि ना ने। जब रखलियै हमरे भिरा देलियै कपड़ा हमर। ओ तोरा से गप नहि कर, हम छी तोहर मास्टर। तोहर मास्टर? हाँ ओतऽ से एते तक ठीक छ? हाँ भए गेलो ने आब? हाँ भए गेलै। हट तक छोट कर ओतऽ कतऽ लागि। हाँ। हाँ हेलो। कते भेलो ओकरा कहाँ के छै लिखल? अरे लिख लिही बौआ, कटिंग कटिंग सटिंग। हाँ लिखै। हाँ भए गेल छै अपने के कपड़ा लेने जाओ। यो 34 छौ। ए बच्चा के पठा दै छियै, पठा दियौ पठा दियौ। हमरे सिलहा कपड़ा में फोन पर फोन आबि। एते एते पैसा यहाँ एबै तबे देबै, नहि कोनो बात। कते दिन भेलै? हाँ काल्हि फिटिंग भए गेलै। बचपन से बचपन में जा रहल छी। अच्छा नमस्कार नमस्कार। काला दाग छियै छियै नीचा दए कनि गला नीचा तऽ बेलौज कते दूर से छै बेलौज? हाँ। गला कते कहना रही गो? एतना तऽ बटन दिअ। अबे सुनता छै तखनी तऽ तू कतऽ गेल रही? एतऽ से ततऽ से छै ने बेलौज जी। हाँ। ततरा तऽ गला दिअ। आइ केना बजिला छोड़ी छै ने? हाँ। छोड़ी नहि दए कऽ एतना बटन दिअ एतना लड़को वाला। हो। हाँ। अरे रही हुक ओठना छोड़ी नहीं रहना चाहिए, ओठना कथी कहले? हुक। हुक रहना चाहिए। और बटन नहीं छै, ओ छटकाबै छै ललका उआ दियौ ललका। बुझलियै? ललका भेटौ। हाँ लिअ आप सुरमाल के नाम पियो। सुरमाल के नाम कतऽ से पिन्है छी ऊपर मे? ओतऽ से। ओतऽ से ओतऽ से। ओतऽ से तऽ लेलियै। नहि सुरमाल ओतऽ से, ओ समीर के नाम लेलहुँ ने। सुरमाल कतऽ से ले ने ओतऽ से, ओतऽ से पिन्है छै, नहि बुझल छै? कहियो बात जलम सिए नहि छी हमरा से, तू बजा के नहि ने कर। नहि करी दे। मन तऽ हमर 6 5 3 2 1 तोरा ने था था तऽ सिए चल नहि तऽ वएह तऽ हमहूँ के अथी उगा देबै। हाँ ढोरिया के नाम लबा तब ले। ओकरो झाप न रहै छै लोग आइ काल्हि। ले। तब ओ देखबै हम कतौ। ले। और नीचा कनी। कते नीचा? हाँ। कते भेलो? कते लिखल छै? 38। ऐ चश्मा की केली? चश्मा 3 पर 8, 3 पर 8। 3 पर 8। हाँ। नहि सुझै छौ तऽ चश्मा लए रह, तोरा गड़बड़ है झाले चश्मा। ले। कखनी से कहै छौ कतऽ छै तऽ सुनबे ने करी। हाँ। आ नहि याद कनी। आ ओ अथी लिए पर तो लंबा ई ई जे रहै छै अना के। यार दिमाग उतर के जगह। ये धरा जी गड़बड़ है तो बहुत थोड़े चल रहा। ओ जी सीधा छै जी। हां जी नहीं ना। ओ भी ना। बता। ओकरा तोरा में लंबा चौड़ाई फरक छौ ना। अने घुसकी ना बीच में। रा। नहीं ना मना कथी। आ ई की करै छै? गए तो उ जे जोड़बै दुनू टा बियानी के एना के तऽ कते इंची लंबाई चौड़ाई छै से लिखऽ पड़तै ने। ला ला ले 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 अनठका नहीं छै, छोड़ ओते माथा पे औगर ना हमरा लग छै। तोरा जांच लेलियो लेकिन कामयाबी है मिस्त्री छी। एकटा रहि गेलै बाँहि ला। छोड़ न दे, हमरा अंदाज छै। बाँहि वाला। हाँ अंदाज छै, जो तू ओतऽ सीधे ओकरा फाइनल। गोर लाग के छी ना, गोर लाग के छी। ई कपड़ा हमरा सिया दे ने, हम ला के जाइ छी कपड़ा। हम अपने हम नहीं सिया, अपना से सिबै ओकरा जांच चलिए कतऽ तक ना। ई कहिया सिया लिअ? एक बेर सिया भी तऽ कहियो घुमि कऽ हमरा लग जेबे। हां ये बेटे हां ये बे करब, हमरा नाप लऽ भिड़ा देलियै। से ने चल खराब मम्मी छियै। यहाँ के तऽ देख लेलियै तखनिये नाप ले लेलक। अरे तऽ एना के नाप कोन नाप लेतै यौ? छोड़ू ने, सबके अपन अपन नापै के स्टाइल होइ छै। हम तऽ यहाँ के पूरा शरीर के नाप ले लेने छी। यहाँ जाओ ना अपन काम करू। हाँ ठीक है। पाथर घिर घिर छै मटगर के सिया दी। काल्हि नहि परसू खमैया। काल्हि के दिन नहि, काल्हि नहि हेतै, काल्हि कनि बेसी कपड़ा छै कनि हमर कपड़ा पला सीधा। यहाँ परसू ने जेबै। कहीं ने भए जेतै, हम छी अपना से बैठल। रातिो के हम घर नहि जेबै। लाइ ई फुल पैंट सिला कऽ तू पिनिहा। ई तू अपना दिसन से देलियै हमरा। हां गिफ्ट में देलियै। कथी कहै दीपावली कथी दशहरा? दशहरा के। Thank you very much. चलिए आया, जाओ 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 यहाँ जाओ। ठीक सीधा नहीं सीधा ओकरा नहि दिअ सियाला ले जाइ छी। हेतै हेतै हम अपना से सीबो। तू नहि सिया कहियो। हेतै। नमस्कार और लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै, जे एकटा वीडियो पर एकटा लाइक जरूर करबै और बेल आइकन घंटी के दबाबै ला नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।